जय मिथिला। टिंकू झा, देखियौ मिथिलामे मुरही आ ई चॉप छै यौ। अरेर की चौक छै? के, अरेर चौक के चॉप छै। आँय? अरेर चौक के चॉप। अरेर चौक के चॉप। अरेर मिथिलामे दिल छै, मिथिलामे के दिल छै अरेर। एकदम छै। ओना हर गांव दिले छै। हाँ। कोनो गांव ई लेकिन नहि। हमरा एहि क्षेत्र में, हाँ। एहि क्षेत्र में बहुत रास गांव छै, सब गांव बहुत इम्पोर्टेंट छै, सब गांव के महत्व छै, लेकिन ताहिमे अरेर के एकटा एकटा पहचान छै, मजबूत पहचान। गौरव छै। गौरव। मिथिला के गौरव भेल अरेर। निश्चित हमसब गौरव मानै छी। हाँ हाँ हाँ, मिथिला के गौरव भेल अरेर। और और हमसब बिशनपुर गांव में छी। हाँ। अरेर के टोल छै। हाँ। अरेर 14 टोल कहै छै जी। और ताहि 14 टोल टोलमे एकटा बिशनपुर, जकरा विष्णुपुर कहल जाइ छै, बेसिकली विष्णुपुर के नामसँ प्रख्यात छै, लेकिन एकरा कहैमे बिशनपुर लोक कहै छै। बिशनपुर कहै छै। और हमसब एखन लोकसभा चुनावमे से टिंकू बाबू से इएह मुरही आ चॉप आ भूजा आ भूजी खा कऽ से गरीबी मौजमे हमसब लोकसभा चुनाव लड़ैके लेल प्रयास कऽ रहल छी। आगाँ किछु रोहित यादव कहता। ई छथि रोहित भाई। की यौ भाईजी, कहियौ मिथिलामे की खाली चॉप मुरही ई भूजा इएह कि आओर की? संसाधन विहीन मिथिलामे आओर की भेट सकैए, नहि बुझलियै? हाँ। संसाधन विहीन मिथिला, संसाधन विहीन हमसभ। अच्छा अच्छा। आ ताहिमे आनन्द भाई पछिला बेर सेहो लोकसभाके प्रत्याशी रहत आ अखिल भारतीय मिथिला पार्टी समर्थित उम्मीदवार रहथि, जिनका 10,000 प्लस वोट आयल रहनि, और एहि बेरी सेहो अखिल भारतीय मिथिला पार्टी समर्थित मिथिलावादी उम्मीदवार छथि, मिथिला राज्यके प्रबल समर्थक छथि। जँ मिथिला राज्यके प्रबल समर्थक छथि आ मिथिलावादी उम्मीदवार छथि, तैँ हमर सबके जे छै से सहयोग आ समर्थन छनि। हुनके सहयोग आ समर्थन लेल आइ जे छै से जगह जगह कैंपेन लेल निकललहुँ हेँ। किछु गोटेसँ भेँट मुलाकातके दौरान जे छै से अरेरके बिशनपुरमे एलहुँ हेँ। अजय छथि, बीरू छथि, ई सब सङ्गी छथि हमर, हुनके सबसँ बातचीत लेल निकललहुँ घरसँ 11 बजे। आब एखन हमरा लगैए 4:15 4:30 बजैत हेतै। भूखल प्यासल छलहुँ हेँ तऽ बीरू भाइ जे छै से चॉप मुरही मँगा कऽ व्यवस्था केला हेँ। आ मिथिलाके पहचान चॉप मुरही सेहो छै ने? छैहे, तऽ बीरू जी एहि और कारण बीरू भाई के एकटा खासियत छनि, हम बता दी जे पूर्व में जखन हमसब लोकसभा चुनाव हम लड़नाइ शुरू केने रहियै 2019 में, तऽ बीरू जे छै से बहुत सहयोग केने रहथि। और बिना संसाधनके हमसब लड़ै छी। हमरा सब लगमे तऽ कोनो बड़का बड़का पार्टी जकाँ जे छै से करोड़ो अरबो खरबो रुपैआ नहि अइ, अथवा हमरा हमर बाबू या हमर बाबा जे छै से कोनो लोकसभा विधानसभा सेहो नहि लड़ल छथि, लड़लो नहि छथि तऽ जीतऽके तऽ बाते छोड़ू। ताहिमे बीरू जे छै से पछिलो बेर बहुत शानदार सहयोग केने रहथि पूरा नौजवान सबके लऽ कऽ, आओर अहू बेर बीरू जे छै से पूरा सहयोग करैके लेल छथि। हमरा नहि किछु बजाउ। तऽ देखियौ मिथिला मैथिली जे नेता छथि, जे करै छथि, सब बुझै छै मिथिला मजदूर छै, गरीब छै, सब बुझै छै। तऽ मिथिलाके नाश्ता तऽ बड़ा चहटगर छै, छै तऽ गरीबी नाश्ता। धीरे धीरे एक दिन इएह गरीबीके आवाज पूरा देशमे गूँजतै। देखियौ, सबसँ पैघ बात की छै, हमरा मधुबनी लोकसभा क्षेत्रके बात कहब तऽ एकर एकटा हमरा लाइन हरदम दिमागमे घुमैत रहैए जे पहिले बाबू तहन बेटा, मधुबनीमे तेसर केओ नहि नेता। वाह। कहैके तात्पर्य ई छै जे आइ हम लड़ि रहल छी, जँ हम जीत जाइ छी तऽ काल्हि हम अपने बेटा बेटीके जे छै से प्रमोट करियै। तऽ ई निश्चित तौरपर एहि क्षेत्रके लोकके लेल, एहि क्षेत्रके जनताके सङ्गे से चीटिंग हेतै एक तरहसँ। आओर जखन एहि देशमे परिवारवाद आओर एहि सबके बात होइ छै तऽ तखन अहाँ देखबै जे बड़का बड़का राजनीतिक दल, सत्ता दल होइ अथवा विपक्ष दल होइ, जे सत्तामे बैस कऽ भाषण करै छथिन मीडिया सब लग। अखन तऽ देखबै अहाँ टी वी पर तऽ मीडियो सब सबटा बिकायले भेटत, थोड़े ओहि पार्टीके मीडिया भेटत, थोड़े ओहि पार्टीके भेटत। हमरा सबके तऽ मीडियो नहि तरजीह दैया। काल्हिखन सब हमरो कहत कि इहो एही पार्टी सब बिकायल छथि। कोन पार्टी से? अहाँ जेना ब्लेम लगबै छियै। नहि, हम ब्लेम मिथिलाके नहि लगबै छियै ककरो, हम साफ सुथरा बात कहै छियै जे केओ 5 बेर सांसद रहला मधुबनी लोकसभासँ, केओ 4 बेर रहला, केओ 3 बेर रहला, केओ 2 बेर रहला, केओ अखनो वर्तमानमे 2 बेरसँ लड़ि रहल छथि, भऽ रहल छथि, दोसर बेर एहि बेर हेतनि। हुनकर पिताजी रहलखिन, ओहिसँ पहिलेहो विभिन्न पार्टीके सांसद सब रहला। मधुबनीके स्थिति एतेक खराब रहलै जे अहाँ मधुबनी शहरमे चलि जाउ तऽ जेना अहाँके बुझायत जे कचराके ढेर पर मधुबनी ठाढ़ अइ। अहाँ कोनो कॉलोनीमे चलि जाउ मधुबनीके तऽ ओहिसँ बेटर जे छै से रहन सहन के जे अगर देखबै अहाँ तऽ ओ गाँवमे भेटत। मधुबनीमे एकटा पानि बहऽ तकके रास्ता ढङ्गसँ नहि छै। अगर बरसात भऽ जायत तऽ 6-6 महीना तक रोहित से लोक अपना डेरासँ पेंट शर्ट उठा कऽ जाइ छथि। कए गोटा कहने हेता या देखतो हेबै। केंद्रीय विद्यालय के नाम सुनैत हेबै जे मधुबनी में केंद्रीय विद्यालय होय तऽ फल्लाँ होय तऽ चिल्लाँ होय। हम कहि रहल छी जे एहिठाम जे प्राइमरी विद्यालय सब छै गाँव सबमे ओहो सब फेल्योर भऽ कऽ छै। 20टा बच्चा छै, 3-3 लाख 4-4 लाख शिक्षक सबके दरमाहा दै छै सरकार, आओर ओहि 20टा बच्चाके पढ़ाबऽमे जखन 3 लाख 4 लाख रुपया खर्चा होइ छै तऽ ओ बच्चा सब तऽ वर्ल्ड क्लास क्वालिटीके हेबाक चाही, लेकिन गवर्नमेंटके फेल्योरनेस छै। ओ मास्टरके राजनीतिकरण कऽ देने छै, मास्टर राजनीतिकरणमे फँसि चुकल छै, विद्यार्थीके लाइफ बर्बाद भऽ रहल छै। तकर बाद अगर अहाँ चली जे रोजगारके तरफ देखबै तऽ अगर अहाँ दिल्ली, बम्बई, पंजाब, हरियाणा, केरल, तमिलनाडु नहि जायब तऽ अहाँके भविष्य नहि बनि सकैए। अखन के परिस्थिति छै जे लोक पलायन पर मजबूर रहै छै। पलायन शब्दे अपना आपमे एक तरहसँ बुझियौ जे गहुमनक डंस छै। जतऽ कतहु जे भी क्षेत्रके लेल पलायन लागि गेलै ओ चौपटनाथ गिरधारी आ हिनका लोटा नहि छनि थारीवला स्थिति भऽ जाइ छै। तेसर बात छै जे अस्पताल सबके स्थिति अहाँ देखबै, अगर अहाँके केओ भी आदमी गाँव समाजमे, शहरमे या सुदूर बस्तीमे अगर बीमार पड़ि जाइ छै, अगर ओकरा लग पाइ छै तऽ बड़का बड़का अस्पताल सब किछु छै खुजल, ओहि सबमे जाकऽ अहाँ पाइ लुटा सकै छी। अगर नहि छै तऽ सरकारी अस्पतालमे जेतै आ जाइत देरी ओ मरि जेतै, ओकरा इलाज करेनाइ केओ नहि छै। चलू, ई तऽ भेल अहाँके मुद्दा बढ़िआँ अछि मिथिला मैथिलीके। बीरू भाइ यौ, बीरू जी यौ, अहाँ हमरो करू लगेलहुँ यौ। लम्बा वीडियो भऽ गेलै। है यौ, हमरो करू लगा देलहुँ। नहि छै ज्यादा करू। जय मिथिला रोहित भाइ, जय मिथिला। मिथिला मैथिलीके आवाज छथि, मिथिलाके सब दूत छथि, सब मिथिलावासी छी, सहयोग करियौ। जागू जागू, देर सही जागू, एखनो देर नहि भेलैए। जय मिथिला। देखियौ देखियौ, हमरा लास्ट बात हम कहऽ चाहब जे हमसब चुनाव लड़ै छी, देखे रहल छियै नौजवान सब छी, हमरा सब लगमे करोड़ो अरबो रुपैआ नहि अइ। हम एतबे टा कहब जे हमरा सबके ज़्यादासँ ज़्यादा समर्थन करू, मिथिला मैथिलीके मजबूत करू। हम अगर आगाँ मजबूत होइ छी तऽ मिथिला मैथिली मजबूत हेतै, मिथिलाके जे मुद्दा छै ओ आगाँ बढ़तै, आओर देशके जँ अगर विकासके गति छै तहूमे अपन सहभागिता जे छै से होइते छै, लेकिन ओ सहभागिता देखाइ नहि छै। ओ तखन देखेतै जखन अहाँके आदमी ओहिठाम जेतै आओर बजतै। विशेष अन्तमे किछु रोहित भाइ किछु कहता। आओर देखियौ, स्पष्टतम बात एकटा आनन्द भाई छै जे हमरा सबके एहिसँ तकलीफ नहि अइ जे राजनीति केहन भऽ रहल छै एखनके परिस्थितिमे। एक तरफ सेकुलर राजनीतिके विचारके मानयवला लोक छथि, एक तरफ दक्षिण पंथ, वाम पंथ, अलग अलग तरहके वैचारिक लोक छथि। एहिठाम हिन्दू, मुस्लिम, जाति, तमाम तरहके एंगलके राजनीति भऽ रहल छै। ताहिमे विकास जे छै से कतहु हरायल सनके बात छै। ठीक छै ने? सबसँ महत्वपूर्ण आ दुत्कारक बात मधुबनी वाला लेल ई छै जे मधुबनी सन संभ्रांत बुद्धिजीवी के गढ़, सक्षम लोकक गढ़, एक एक राजनेता एखनो मधुबनीसँ बिहार सरकारमे 2टा कि 3टा मंत्री छथि। एकटा जिलाके गप करै छी। ओहि जिलाके स्थिति ई भऽ गेलैए लोकसभा चुनावमे जे मधुबनी लोकसभा क्षेत्रसँ दुनू महत्वपूर्ण आ पैघ गठबंधनके दरभंगिया जे छै से चुनाव मैदानमे दरभंगिया प्रत्याशी लाबऽ पड़लैए। कहऽ के मतलब ई छै जे क्लियर कट दिल्ली आ पटना से डायरेक्शन छै जे मधुबनी में कोई सक्षम पॉलिटिशियन है ही नहीं, नेता विहीन भऽ गेलै मतलब मधुबनी। ठीक छै ने? ई जे विकल्पहीन मधुबनी के बनबऽ के प्रयास छै, ओहि प्रयास के जवाब देबाक जे छै से सही समय छै। जनता के जे छै से ओहि विकल्पहीन जे मधुबनी के कहऽ के राजनीतिक पार्टी जे छै से विकल्पहीन कहऽ के जे प्रयास कऽ रहल छै, ताहि लेल जनताके जवाब देबऽ पड़तै। एतुक्का जे स्थानीय बेटा जे एहिठामके जमीनमे माटिमे लेढ़ायल छै, बढ़ल छै, संघर्ष केने छै आ एखनो संघर्ष कऽ रहल छै, अपना माटि लेल, मातृभाषा लेल, मातृभूमि लेल जे संघर्ष कऽ रहल छै, ओकरा चिन्हतै, ओकरा ओ वोट देतै, ताकि एहि गठबंधन सबके ई लगै जे जाहि लोकसभा क्षेत्रके हम नेता विहीन कहलियै ये, ओहि लोकसभा क्षेत्रके वोटर एते बुद्धिजीवी छै जे एकटा गरीबक बेटाके जे मोटरसाइकिल पर चढ़ै छै ओकरा जे छै से विधान लोकसभा चुनावमे एतेक वोट दऽ देलकैए जे हमसब ई कल्पनो नहि केने छलियै। तैँ मधुबनी नेता विहीन नहि छै। जनतासँ हमर अपील अइ जे कमसँ कम एहि एहि जे कुचक्र भऽ रहल छै, ई जे षड्यंत्र छै मधुबनीके खिलाफ, ताहिके ओ बुझथुन आ अपना स्थानीय बाहर नेता आओर नेताके जे छै से चुनब। जय मिथिला, जय जय मिथिला। जय जय मिथिला, मिथिला। जय।